नविता श्रीकांत जी के सेहो हम आग्रह करबनि। और संयुक्त रूप में हम सब शुरू में जानकारी करै छलहुँ, हमर सबके प्रमुख अतिथि 10 मिनट में आबि जेता से जानकारी प्राप्त भेल छल। हुनका लेल किछु टाइम हम सब सेहो वेट केलहुँ, लेकिन आब कते काल समय पर सब चीज करऽ पड़ै छै, तैं क्षमा चाहब। हुनका सबके सम्मान देबे करबनि, ओ हमरा सबके बीचमे एबे करता अभिभावकत्व। और चाहब जे अपने सब गोटे एक बेर जोरदार थपड़ी बजा दिए, चूँकि आब एहिठाम दीप प्रज्वलन के जे कार्यक्रम अछि ओ भऽ रहल अछि विधिवत। जनकपुर साहित्य महोत्सव के छठम संस्करण के विधिवत शंखनाद भऽ रहल अछि अखन संयुक्त रूप में। एकर साक्षी अपने सब छियै छठम संस्करण के। हमरा मोन पड़ि रहल अइ जनकपुर साहित्य महोत्सव के पहिल संस्करण जे भेल रहे तऽ ओहि टाइम में बहुत कम आदमी, हमरा जनैत अखन जते गोटे अपने सब छी ओकर 1/3 व्यक्तित्व सबके ओहिठाम उपस्थिति नहीं रहे। बहुत कम गोटे 5 7 10 गोटे सब बैस कऽ हमसब शुरुआत केने रही। और हमरा सबके आइ प्रसन्नता अइ अहाँ सबके साथ और सहयोगसँ हमसब आइ एहि राम मंदिर के पार्क में सैकड़ों के संख्या में व्यक्तित्व सब उपस्थित छी, जकर साक्षी विभिन्न पुस्ता फरक पुस्ता के स्कूल के बौआ बुची से लऽ कऽ विभिन्न उमेर समूह के व्यक्तित्व सब छी। और जनकपुर साहित्य महोत्सव के विधिवत रूप में छठम संस्करण के उद्घाटन और शुभारंभ भऽ रहल अइ। एक बेर जोरदार थपड़ी हुई, बहुत बहुत धन्यवाद। फैक्स द्वारा प्रायोजित जनकपुर साहित्य महोत्सव के छठम संस्करण के विधिवत शंखनाद अर्थात दीप प्रज्वलन कऽ कऽ पाहुन सब जा रहल छथि। बहुत बहुत धन्यवाद। संपूर्ण अतिथि पाहुन सबके यथास्थान आसन ग्रहण करबाक लेल हम आग्रह कर चाहब। हम सब शुरू में अपने सबके जानकारी करेने छलहुँ हँ जे कार्यक्रम के जे स्वरूप अइ ओ हमरा सबके आदत अइ जे सब दिन लेट रहल यऽ, आइ सेहो लेट छी हमसब, ताहि दुआरे हम अपने सब गोटेसँ क्षमा सेहो मङ्गलहुँ हँ। आयोजकके तरफसँ नवमिथिला फाउंडेशन अपने सब गोटेसँ फेर फेर क्षमा चाहैत अछि। चूँकि हमर सबके सपना, हमर सबके परिकल्पना जे अछि से कागजमे अछि, जकर साक्षी सब गोटे सब छथि जे प्लानिंग हमसब केने छलहुँ हँ। जे हमर सबके एकटा हिन्दीमे कहावत छै जे जैसा आप सोचते हो वैसा यहाँ कुछ भी नहीं होता। हिन्दीमे एकटा कहबी छै जे जैसा आप सोचते हो वैसा यहाँ कुछ भी नहीं होता, वरना यहाँ क्या नहीं होता। हमर सबके सपना छल जे आजुक एहि कार्यक्रममे पाहुन सबके स्वागत करथिन जनकपुर धाम के प्रमुख मनोज कुमार शाह जी प्रमुख। और हम देख रहल छी हमरा सबके बीच में प्रमुख अतिथि सतीश कुमार सिंह जी के आगमन छनि। देबाक लेल आब हम मंच पर बजाबऽ चाहब। सबसँ पहिने स्वागत कऽ देबाक लेल, चूँकि कार्यक्रम हमरा सबके पहिने ही छल, अपने सबके स्वागत करऽ के कार्यक्रम हमसब जे हमर सबके फॉर्मेट एगो रखने छलहुँ हँ, मेयर बजरंग खास कऽ कऽ मनोज कुमार शाह जी के तरफसँ अपने सबके स्वागत होइत, प्रमुख अतिथि जी उद्घाटन करता, साक्षी रहित उनका संग दितियै से प्लानिंग छल। समय पर शुरू नहीं भेलाके कारणसँ फेर फेर हमसब क्षमा चाहैत हम स्वागत कऽ देबाक लेल और अपन बात राखि देबाक लेल जते पाहुन सब जे बाहरसँ आयल छथि हुनका सबके और एहि कार्यक्रममे आमंत्रित सम्पूर्ण गोटेके शब्दसँ स्वागत कऽ देबाक लेल जनकपुर धामक प्रमुख मनोज कुमार शाह जी के मंच पर आमंत्रण कर चाहबनि। उद्घाटन भऽ गेलै, बत्ती बारि कऽ ज्येष्ठ अथीके हैसियतसँ हमसब उद्घाटन करबा देलियै, रेवती रमन लगायत सम्पूर्ण सब गोटेसँ। धन्यवाद उद्घोषक श्याम जी। नव मिथिला फाउंडेशन द्वारा आयोजित एहि छठम संस्करण के अध्यक्षता के निहार अध्यक्ष अमित भाई, हमरा एहि कार्यक्रम के प्रमुख अतिथि माननीय मुख्यमंत्री जी, उपस्थित संपूर्ण पूर्व प्रदेश सभा माननीय मंत्रीगण, माननीय सभासद जी लोकनि, उपस्थित माननीय मनीष जी, माननीय प्र जी लोकनि आ साथे उपस्थित संपूर्ण भाई बहिन में हार्दिक अभिनंदन करऽ चाहै छी। जय सियाराम के अभिनंदन करऽ चाहै छी। जय सियाराम। 3 दिन ई कार्यक्रम अंतर्गत अखन सब दिन कनिक लेट भेलै प्रोग्राममे, ताहिके लेल सेहो क्षमा चाहै छी। आ साथे ई 3 दिन बौद्धिक प्रोग्राम अंतर्गत सम्पूर्ण सत्रमे जे पार्टिसिपेंट सब छै ओहिमे सबटा बात एबे करतै। तत्काल अखन जे छै से 3 दिन प्रोग्राम अंतर्गत आइ पहिल दिन शुरू होबऽमे कनि विलम्ब भेलै, ताहिके लेल क्षमा चाहै छी आ सब गोटेके हार्दिक हार्दिक स्वागत करऽ लए चाहै छी। ई एहि बौद्धिक कार्यक्रमसँ जे डिबेट सब हेतै, ओहिमेसँ जे छलफल हेतै, ओहिमेसँ बहुत रास कार्यक्रम सब कहियो काल डिबेटमे मात्र सीमित रहि जाइ छै। तऽ हम आयोजक वर्गसँ एकटा विनम्र आग्रह करऽ चाहै छी जे एकरा अद्यावधि कऽ कऽ एकरा एकटा स्वरूप दऽ कऽ जे सम्बन्धित निकाय सब छै, जाहि जाहि विषयपर हमरो बातसँ सलाह लेल गेल अछि, सहीमे एकटा पौर साल छूटल विषय रहै, जेना हमरा लागल कि जनकपुरके डेवलपमेंटके अगर बात करी तऽ कनि गुट्ठीके विषयपर सेहो बात करब जरूरी छै। एहिठाम हम सी के लाल सरके सेहो देख रहल छी। तऽ अखन जतेक डिबेटमे से जे निचोड़ एतै, जे सारांश एतै, ओ सारांश सब सेहो सम्बन्धित जगहपर अपना सब इम्प्लीमेंटेशनके रूपमे आगाँ बढ़ायब। एहि बातके लेल फेरसँ एहि कार्यक्रमके पूर्ण सफलताके कामना करैत एहि सभामे उपस्थित सम्पूर्ण हम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जी के सेहो देख रहल छी, डॉक्टर साहब सबके देख रहल छी, उपस्थित सम्पूर्ण भाई बहिन जे पार्टिसिपेंटमे एहिमे भाग लेता सब गोटेके, मान्य जन सबके सम्पूर्ण गोटेके फेरसँ स्वागत करैत अखन के लेल विदा होबऽ चाहै छी। धन्यवाद। जय नेपाल। हम सब आब बिल्कुले विलम्ब नहीं कऽ कऽ कार्यक्रम के फटाफट हम सब आगाँ बढ़ायब। चूँकि हमर सबके समय जे अछि बहुत लेट भऽ गेल छी। अखन के समय अनुसार हमर सबके जे स्केड्यूल अइ ओ फरक चीज छल। अखन के क्रम में हमरा सबके मुख्यमंत्री जी के बाजऽ के कार्यक्रम छल अखन के ई समय में, लेकिन हम सब लेट छी, तैं बिल्कुले विलम्ब नहीं कऽ कऽ हम आब कार्यक्रम के आगू बढ़ा देबाक लेल हमरा सबके बीच में 2 गोट महत्वपूर्ण भाई और एकटा बहिन छथि। हुनका दुनू गोटे के बजेबनि मंच पर, ओ अपन परिचय सेहो देता और कार्यक्रम के आगाँ बढ़ेता। हुनका दुनू गोटे के हम मंच पर बजाबऽ चाहै छियनि। Hello. Thank you so much, Ghanshyam Dai, for that sweet introduction. Hello, everybody. My name is Avishkar Panthi. Good afternoon, everyone. This is me, Bhumi Srivastav. We are over here and we're showing our presence at Janakpur Literature Festival, the amalgamation of culture, artistry, and a lot of factors that determine and shape our world. र यसले गर्दाखेरि नयाँ युवा पीढामा पनि, नयाँ युवा पिँढीमा पनि एउटा नयाँ उत्साह, उमङ्ग र सिक्ने एउटा चाहना पनि जागेको छ। Janakpur, which is known for its deep mythological and historical significance, has always been a land of poets, philosophers, and artists. And today, as we gather under this one roof, we celebrate that legacy and honor some of the finest writers, poets, thinkers, and artists. So even if we are some kind of enthusiasts in the field of literature, even if we are somebody who wants to learn something or just somebody who loves a good conversation, we've got everything sorted out for everybody, and we've got something for everybody out here. Hello. Well, ladies and gentlemen, a very good afternoon to everyone present out here. I am your host for this today's beautiful and most awaited event, Janakpur Literature Festival 6th edition. A festival which is full of learning, growing together, a festival which is running since 7 years, and we are successfully on the 6th edition of JLF as well. हामी अब कार्यक्रमलाई अगाडि शुभकामना मन्तव्यबाट बढाउनेछौँ र हाम्रो मञ्चमा I आफ्नो शुभकामना मन्तव्य राखिदिनु हुनका लागि म सुनिल मल्लिकज्यूलाई मञ्चमा I शुभकामना मन्तव्य राखिदिनु हुन विनम्र अनुरोध गर्न चाहन्छु। प्रतिष्ठित गीतकार एवं सङ्गीतकार हुनुहुन्छ र साहित्यको एकदमै ठुलो पारखी हुनुहुन्छ। उहाँलाई जोरदार तालीका साथ स्वागत गरौँ। सम्पूर्ण उपस्थित अतिथिगण, एहि कार्यक्रमक सभापति आ प्रमुख अतिथि लोकनि में सम्पूर्ण विशिष्ट अतिथि लगायत आम जते हम लोग दर्शक लोकनि छी सब विशिष्ट छी। हम सब सब गोटे के हार्दिक हार्दिक गोर लगै छी, प्रणाम करै छी। आजुक ई छठम संस्करण जे साहित्य जनकपुर साहित्य उत्सव जे भऽ रहल अछि, छठम संस्करणमे पहुँच गेल अछि। पहिल बेरके शुरुआत आ एहि बेरके शुरुआतमे बहुत रास अंतर सब छै, लेकिन एकटा की देखऽमे एलैए जे 6 वर्षके दौरान, छठम वर्षके दौरान एकटा बृहत चेंज देखामे की एलैए, एहि दौरान स्कूलके बच्चा सबमे एक प्रकारके स्कूलिंग भेलैए, गुरुकुली भेलैए। बच्चा सबके बच्चे से सिखायल गेलैए कथा की होइ छै, कविता होइ छै की, हमर संस्कृति की अछि, हमर झिझिया की अछि, हमर लगनी की अछि, हमर सामा चकेबा की अछि, एहि सबके बारेमे एक प्रकारसँ प्रशिक्षण देल गेलैए। साहित्य की अछि, हमरा याद अछि हम जहिया बभनगामा स्कूलमे पढ़ैत रही तऽ ओहि समयमे महेंद्र मलंगिया हमरा सबके गुरु रहथि। सरस्वती पूजा एकटा तऽ हेबे करै, लेकिन प्रत्येक शुक्र दिन अपने के सरस्वती पूजा ओहिठाम होइ साँझ खनका। ओ साँझ खनका जे सरस्वती पूजा होइ, ओहि सरस्वती पूजामे सब दिन बच्चा सबके मौका देल जाय। ओहि साँझ खनके शुक्रवारी कहियो, शुक्रवारी सरस्वती पूजामे हरेक आदमीके टैलेंटके देखल जाय, ककरामे कोन प्रतिभा छै, से प्रतिभाके निखारके काज ओहि हॉस्टलमे होइ। तऽ ओकर प्रभाव छै जे बहुत रास कलाकार, बहुत रास साहित्यकारके जन्म भेलै। एहि बीचके किछु वर्षसँ हमरा जनैत 15 वर्ष पहिलका जो हम बात करी, गैप एलैए जनकपुरमे। ओ गैपके पदपूर्ति करबाक काम एखन दूटा संस्था बहुत जगजियार रूपमे कऽ रहल अछि। ओ एकटा नव मिथिला फाउंडेशन आ एकटा मैथिली विकास कोष। जँ देखल जाय तऽ अपनेके बड़ा अभूतपूर्ण काज सब भऽ रहल यऽ एखन, जे महीनामे कथा गोष्ठी केनाइ, कवि गोष्ठी केनाइ, एकटा आर छथि काशीकान्त जी सेहो अपन असगरे चला रहल छथि कवि गोष्ठी, जे हुनको एकटा खास स्थितिमे हुनकर कार्यक्रम सब सोचल। एकरा की देखऽ देलकै, हम दूटा संस्थाके किया नाम लेलहुँ, एहि दूटा संस्थामे बच्चा सबके ट्रेंड करब, एखनेसँ सिखायब कथा की होइ छै, एखनेसँ सिखायब कविता की होइ छै, कविताके पारखी नजरि, ओकर जे बारीकीपन छै, ओकर जे शार्पनेस छै, ओहि शार्पनेसके देखाबऽके बाट, ओहि सङ्गे एकटा कंसल्टेंटके राखिकऽ, एकटा विशेषज्ञ सबके राखिकऽ ओकरा बतायल जाइ छै अहाँके कथामे, अहाँके कवितामे एहि प्रकारके कमजोरी अछि, एकरा एना कऽ ठीक करू अहाँ। ई जे प्रवृत्ति निर्माण भेलैए, एहिसँ हमरा बुझाइए काल्हिके दिन जनकपुरके लेल बहुत भविष्य सुनिश्चित छै। ओ एहन अवस्थामे सुनिश्चित छै जे हमरा सबके लगैए काल्हि बिना खोजऽ पड़ै छलै लोकके कतऽ कथाकार छै, कतऽ साहित्यकार छथिन, हुनका बजा कऽ कोनो कार्यक्रममे हमसब लाबी। लेकिन आब हमरा बुझाइए स्वस्फूर्त रूपमे एहन एहन टीम सब, बच्चा सब तैयार भऽ रहलैए जे एकटा कार्यक्रममे एकटा हकार यदि देल जाय तऽ हमरा बुझाइए सएओके संख्यामे, 200 से बेसीके संख्या हमरा बुझाइए एकटा सिंपल निमंत्रणमे हमरा सबके कवि गोष्ठी करै छी, ओहिठाम दिक्कत भऽ जाय किनका कविता पाठ करऽ देल जाय, किनका नहि पाठ करऽ देल जाय। तऽ ई स्थिति जे बनलैए से एहिना नहि बनलैए, जरूर एहि संस्था सबके भूमिका छै। ओ भूमिकामे नव मिथिला फाउंडेशनके सेहो बहुत बड़का भूमिका हम देख रहल छी जे बच्चेसँ सिखाबऽके काज कयल जा रहलैए। आब रहलै जे किछु शुभकामना, मतलब चूँकि साहित्य गोष्ठी छै, हम अपनेके एकटा हमरा जिम्मा देल गेल छलै, ओहि जिम्माके हम सेहो कनि अपने सबके बीचमे राखऽ जा रहल छी। एकटा कवितात्मक गीत अछि जकरा कनि अपने सबके बीचमे साहित्यके अवसरमे पढ़सऽके प्रयास कऽ रहल छी। ई कथा केहन कथा छै, जाहि कथामे एकटा बेटा छै, धियापुता छै, लेकिन ओकर दशा बिगड़ि रहल छै। केना दशा बिगड़ि रहल छै तऽ जहिया पेंशन भेटै छै ताहि दिन ओकरा बड्ड मानदान होइ छै आ एक महीना धरि ओकर स्थिति बहुत खराब रहै छै, बल्कि खाओ नहि देल जाइ छै। लेकिन जहिया पेंशन भेटै छै ताहि दिनके ओकर की स्थिति रहै छै तकर चरित्र अपने सबके बीचमे हम राखऽके प्रयास करै छी। आई भोरे साई बुढ़वा के फुसलैल जा रहल छै। आई भोरे साई बुढ़वा के फुसलैल जा रहल छै।